अखन अपने सबके एहि दृश्यमे ई सप्तरी जिलाके राजदेवी चौक छै, ई बाटोके दृश्य देखायब। आ एहि बाटोमे जे छै वडा कार्यालय बहुत ऑफिस सब आबै छै, तकरो दृश्य देखायब। हम अखन जे छी राजदेवी चौकके बस पार्कमे खाड़ छी, एहिठामसँ अखन वीडियो बना कऽ देखा रहल छी अपने सबके। नमस्कार दर्शकवृंद, हम संजय शर्मा। अखन अहाँ सब देख रहल छी यूट्यूब चैनल मिथिला टाइम्स। जे एहि चैनल पर नया छै, एहि चैनलके सब्सक्राइब करके एकटा लाइक जरूर कर देब। राजविराज शहरमे नया बस पार्क जे बनल छै राजदेवी चौकमे, तकर दृश्य देखायब आओर एहिसँ अगाड़ीके दृश्य देखायब। तऽ शुरुआत करि रहल छी वीडियोके राजदेवी बस पार्कसँ। तऽ एहि बस पार्कके नाम छी राम राजा सिंह बस पार्क, राजदेवी चौकमे नयामे बनल अछि। अपने सब वीडियो पर बनल रहब, ई वीडियो अंतिम समय देख कऽ साथ देब। राजदेवी चौकसँ सीधा पूर्ववला बाटो जे छै, ओहि बाटोसँ बस पार्कके साइडसँ वीडियो देखा रहल छी आओर घुमा कऽ देखबै छी चौक दिसन, तऽ चौकके दृश्य देख सकै छै। आओर चौकके बगलमे एकटा गाछ छै, गाछके बगलमे कनिएके देख रहल छै बिहारी होटल आओर एकटा सरकारी स्कूल। अहाँ अपने सब देखबै जे ई अहाँके रामराया सिंह बस पार्कसँ आबैत आबैत सीधा पुमाथा आबै छै। पुमाथा अयलाके बादमे वाड़ा कार्यालय छै, 1 नम्बर वाड़ाके वाड़ा कार्यालय। तकर बाद ओहिसँ पूर्व अयबै तऽ नव ऊर्जा बहुउद्देशीय सहकारी संस्था छै, ओ व्यक्तिगत हमर घर छै, ओहि घरमे छै। तकर बाद से ओहिसँ पूब अयबै तऽ ई पम्प सिंचाइ पम्प नहर तऽ नहर छै। ओकर बाद ओहिसँ पूब तरफ छै राजविराज नगरपालिका वार्ड नंबर 1 के डुमरी शिवथान जायवला बाटो छै। ई भरखर अखनी ग्रेवले भेल छै आ गाममे भीतरमे तऽ पिच तऽ भए गेलै, लेकिन ई बाटोवला रास्ता जे छै से राजविराजसँ जायवला रास्तामे अखनी ग्रेवल छै, ढिसका ढिसकी ग्रेवल सब रखल छै। आ एहि दुआरे ओ दृश्य ढिसका ढिसकीवला छै, ओतेक बढ़िआँ नहि छै। आ ओहिठिनासँ जा कऽ अहाँ फेर खारो नदीके दृश्य देखबै अगाड़ीमे। हेल्प पोस्ट होइत जायब अहाँ सब। अखन हम चलि आयल छी रामराजा सिंह बस पार्कके गेटके अगाड़ीमे छी, ठैके गेटके अगाड़ीमे अपने सब देख सकै छियै गेट। आओर जे छै ई बस पार्क बहुत दबल छै आ बहुत लम्बा चौड़ाइ बहुत बड़का छै। आओर देख सकै छियै जे हमरा सब पछाड़ीमे एहिठाम अखन वीडियोमे अहाँ सब देखलियै बिहारी होटल छलै, पुरान बैंड पार्टी छलै। देख सकै छियै अपने सब जे बस पार्कसँ ठैके अगाड़ीमे एकटा रास्ता बनेने छै, ढलानवला रोड, टोलमे जायवला रोड देख सकै छी। आ रोडके नक्शा केहन छै देखै लए एहिठामसँ दृश्यमे बहुत सुन्दर लागि रहल छै। अपने सब देख सकै छियै जे टोलमे जाइ छै। पहिने एहिसँ 3-4 साल पहिले जे छै नहि बनल छलै रास्ता। अपने सब अखन देख सकै छियै एहि रोडके बगलमे पानि जमल छै, खैधा जकाँ छै एहिठाम। बस पार्कसँ ठेकके अगाड़ीके दृश्य। आब एहिसँ अगाड़ी देखबै लए जा रहल छी, अपने सब वीडियो पर बनल रहब। राम राजा सिंह बस पार्क के उत्तर साइड के गेट छी ई, देख सकै छियै एहिठामसँ उल्टा घुमा के देखबै छी, पूरा नजारा देख सकै छियै। और एहिठामसँ देखबै तऽ राजदेवी स्कूल के गेट आबि चुकल छै, देख सकै छियै अपने सब राजदेवी स्कूल के गेट। स्कूल के पूरा नाम देखै के लेल वीडियो के रोकि के देख सकै छियै। चंद्र नहर सिंचाई व्यवस्थापन कार्यालय के बोर्ड देख सकै छियै। देख रहल छै अखन जे राजदेवी स्कूल जे छै, राजदेवी ठाकुर देवी जोगेंद्र भगत स्कूल जे छै, ताहिसँ किछु पछाड़ीमे कोसी पंप चंद्र नहर सिंचाई व्यवस्थापन कार्यालय राजविराज सप्तरी, कोसी पंप चंद्र नहर सिंचाई ऑफिस देख सकै छै अपने सब। ई ऑफिस जायवला गेट देख रहल छै। और राजदेवी स्कूल के फील्ड के बगल दना देखबै तऽ एकटा राजविराज पॉलिटेक्निक, एहिमे जे छै अमीन, ओवरसियर लगायत और टेक्निकल लाइन के पढ़ाई भऽ रहल छै। राजविराज नगरपालिका द्वारा संचालित छै ई राजविराज पॉलिटेक्निक इंस्टीट्यूट। राजदेवी फील्ड के बगल दना एहिठाम जा सकै छै। राजदेवी चौक में जे एकटा राजदेवी मंदिर छै, ओहू के बगल दना जायवला रास्ता छै ई राजविराज पॉलिटेक्निक। आब अपने सबके लऽ कऽ जा रहल छी 1 नंबर वार्ड के वाडा कार्यालय के दृश्य देखायब, जे अखन तऽ ऑफिस खुलल नहि हेतै, अखन बंदे हेतै। ई भोरका दृश्य छी, भोरका वीडियो छी, ताहि कारणसँ अखन ऑफिस खुलल नहि हेतै। तऽ अपने सब देख सकै छियै जे वाडा कार्यालय 1 नंबर के वाडा कार्यालय यहाँ छी, नया स्थान चूज कए कऽ बनायल गेल छै, अपने सब देख सकै छियै। रोड परसँ देखा रहल छी एखन। वाडा कार्यालयके बिल्डिंग तऽ पूरा स्पष्ट नहि देखा सकै छी, किएकि एहिठाम रोड बगलसँ वाल लए कऽ घेरल छै। आओर बोर्डमे देख सकै छै राजविराज नगरपालिका 1 नंबर वाडा कार्यालय। देख सकै छी नया स्थान चूज कए कऽ बनेने छै आओर काम जारिए छै। वालमे गेट नहि सेट केने छै, आ वालमे गेट सेट करतै, अखन टीनासँ घेरल छै। देख सकै छी अपने सब। आओर अपने सब देख रहल छै श्री नव ऊर्जा बहुउद्देश्य सहकारी संस्था लिमिटेड के बोर्ड लागल छै, अपने सब देख रहल छै। आओर बकरियो पालना छै, अपने सब देख सकै छै। ई पंप नहरसँ कनिये पछाड़ीमे छै। आओर एहि सेटरमे एकटा किराना पसल खोलना छै, देख सकै छै। वाडा कार्यालयसँ कनिये पछाड़ीमे छै। एहि पसलमे फोटोकॉपी समेत भए रहल छै, फोटोकॉपी आओर किराना सामान पाबि रहल छै। अपने सबके देखा रहल छी अखन जे राजदेवी स्कूलसँ पछाड़ीके दृश्य। आओर एहि दृश्यमे कते नजारा सुन्दर लागि रहल छै देखै लए। देख सकै छियै गाछके। आओर एहिसँ अगाड़ीमे पंप नहर छै। आओर अखन हम चलि आयल छी पंप नहर पर। आओर पंप नहर पर सँ सीधा पश्चिम तरफ देखा रहल छी वीडियो। पश्चिम के नजारा देख सकै छी अपने सब। से राजविराज एकटा शहर छै, सप्तरी जिल्लाके मेन शहर, सदरमुकाम छै, सगरमाथा अञ्चलके अञ्चल कार्यालय सेहो सब छै। अखन तऽ कोलाप्स भए गेलै से सब, लेकिन ओकर अथी सब से छेबे करै सगरमाथा अञ्चलके शहरसँ रामराया सिंह बस पार्क शुरुआत भेलै, भर्खर बनिते छै। लेकिन आब एहिठिनासँ पश्चिम भर जेतै, काठमाण्डू तक जायत, फुटबॉल भैरवा जेतै, नेपालगंज जेतै, एहिठिनासँ बस खुलतै। एहिठिनासँ से पूर्वमे फेर चलतै विराटनगर, धरान, ककरभिटा, इलाम, झापा, मोरंग, चारू तरफ जा सकै छै एहिठिनासँ। आ तकर बाद से एहिठिनासँ आओर उत्तर तरफ फतेहपुर, कंचनपुर, बेलटार होइत उदयपुर के विभिन्न स्थान सबमे जेतै। आओर ओहिठिनासँ जाइके लेल ओहिठिनासँ आओर जगह कथी छै, बराह क्षेत्र, बराह बाबाके मन्दिर छै, चतरा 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 धाम सुनसरीमे पड़ै छै। आ ओ ओहिठिनासँ धरान नजदीके छै, ओहो जगह छै, कोसीके तटमे छै, ओहो दृश्य बढ़िआँ छै। आ से चीज सब अपन देखैत अहाँ सब कमेंट करब। धन्यवाद। आओर अपने सब जे देखबै ने एहिमे तऽ एहन बस पार्क बहुत जगह नहि छै, तते डबल लम्बाइ चौड़ाइ छै, तते क्लीन छै। एहन बस लोकेशन पार्क बहुत तगड़ा छै। अखन जे अहाँ सब देखलियै रामराजा सिंह बस पार्क राजदेवी चौकके दृश्य सब पछाड़ीके दृश्य देखेलहुँ। ई वीडियो अंतसम्म देख कऽ साथ देलियै ताहिके लेल बहुत बहुत धन्यवाद यऽ अहाँ सबके। अहिना सब दिन वीडियो देखैत रहब, सब्सक्राइब करि कऽ लाइक जरूर करब, शेयरो करि देब। आओर अपने सब कोन जगहसँ कोन ठामसँ देख रहल छी कमेंटमे जरूर लिखब, ताकि हमरा सबके पता चलि सकै छै वीडियो कतऽ तक पहुँच रहल छै।